तब कहै छै नहीं ये क्षेत्र मेरा। जेना हुनका पहलवानी लड़ैके जे याद आयल हो, हुनका बुझल हो जे हम बहुत बड़का पहलवान छी। हम नेपाली कांग्रेस में उनका समय में काम करने रहे उनका साथ। हमरा नहीं है मधेश के सवाल पर कोई मोहन ठाकुर के हम बात बजने सुनने होंगे। नमस्कार, चुनाव विशेष में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। अखन ओना कही तो माघ महीना छै, लेकिन आबऽ वाला 21 गते जे फाल्गुन के चुनाव होबऽ जा रहल छै देशे भरि प्रतिनिधि सभा सदस्य पद के उम्मीदवार, ओहि के लऽ कऽ अखन माघो महीना में एकदम सरगर्मी जे छै से छा चुकल छै। अखन पूरे राजनीतिक माहौल करी तो हरेक ठाम में अखन गरम कऽ देने छै। अखन विभिन्न ठाम में नेता सब अखन उम्मीदवार सब जे छथिन कार्यकर्ता सब संगे भेंट घाट लगाइत अखन जनता समक्ष जाकऽ विभिन्न एजेंडा लऽ कऽ जे छै से अपन मत मांगबाक लेल जाइ छथिन। ओना परिवर्तन के नारा उठल छै, अखन देखू एहि चुनाव में कते परिवर्तन होइत अछि, कियाक तऽ जे आइ जे ई चुनाव भऽ रहल छै ओ नया पुस्ता के आंदोलन के कारण से ओ सब चाहलखिन परिवर्तन। आखिर कते परिवर्तन जे छै से हाथ देश में, ओ तऽ 21 गते बात के बात छै। अखन जाहि प्रकार धनुषा में चुनाव लागल छै ओहि प्रकार अखन महोत्तरियो में चुनाव ओतबे लागल छै। कही तऽ समग्र में अखन देशे भरि चुनावक लहर जे छै से जोर तोर से उठि गेल छै। हम सब आइ बातचीत करब जे महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के जाहि प्रकार अखन जे कही मोटू मारा वाला महोत्तरी के क्षेत्र नंबर 3 पर अछि, आ महोत्तरी के जनता सबके अखन विशेष दृष्टिकोण वही क्षेत्र नंबर 3 पर छै। तो हम सब बातचीत करब जे कते साल से कयो साल से राजनीतिक में नेपाली कांग्रेस होए आ पा जे जसपा में छलखिन, आ आइ के डेट में बागी उम्मीदवार भ क अपन उम्मीदवारी देलखिन हरिनारायण यादव जी। हुनका संगे हम सब अही सेरो फेरो में बातचीत करब चुनाव में। पहले उनका स्वागत करी, अपने के स्वागत से धन्यवाद। ई बागी उम्मीदवार बनबाक अपने के निर्णय किया? बहुत बढ़िया प्रश्न पीली चांदनी जी, हम धन्यवाद दै छी अपने के टीवी टूवे पूरे परिवार के माध्यम से ई आवाज के संपूर्ण जनता माली के बीच में जरा के मौका दिली, तेकरा लेल हम हृदय से व्यक्तिगत अपना तरफ से और हमार उम्मीदवारी के समर्थन करके हमारा उम्मीदवार देनहार संपूर्ण क्षेत्रवासी के लिए हम हृदय से धन्यवाद दै छी। वास्तव में हमारा सन लोग जे 20 वर्ष की यात्रा मधेसी अधिकार फोरम नेपाल से पार्टी में अनवरत रूप में जिस समय में मधेसी अधिकार फोरम नेपाल में हम प्रवेश कैली, 2 नंबर क्षेत्र में हम गेली, नेपाली कांग्रेस में हमारा टिकट नहीं भेटल रहे, हमारे शायद भाग्य के कि दुर्भाग्य के जे घर के हम बढ़िया से मजबूत करी छी, जे गाछी के हम रोपै छी, आ जब फल खाए के बेर होइ छै तो ओकरा दोसर कोई काटि दे। तहिना हम अहाँके जे छै ओहि समय मधेसी अधिकार फोरम नेपाल से निर्वाचित भेली। हम वही कार्यक्रम के मार्फत से चांदनी जी महोत्तरी क्षेत्र नंबर 2 के जनता के जे हृदय से धन्यवाद दै छै, चूँकि हमार कर्मभूमि क्षेत्र नंबर 3 रहे ओहि टाइम में, लेकिन हम 2 से गेली। 2 के जनता सब अपार स्नेह और ममता दऽ के हमारा विजय करेलथि और हम निर्वाचित भेला के बाद मधेसी जनता फोरम नेपाल दर्जनों बेर टूटल होते यहाँ से सुनने होवे, लेकिन हम जनता के भरोसा के साथ मधेश के मुद्दा के सवाल पर सारा चीज बिसर के पार्टी के मजबूत कर में लागल रहे। लेकिन आइ हम कल्पनो नहीं कहने छलियै हमरा बागी वो पड़ते। हमरा सन लोग जे अहाँ के टिकट बांटे छलियै, दोसर के टिकट के सिफारिश करे छलियै, विगत में पार्टी के महत्वपूर्ण जवाबदेही जगह सब पर रही। मधेसी जनता फोरम नेपाल से सेंट्रल कमिटी मेंबर, राजनीति समिति सदस्य, विगत में आगे रही जसपा नेपाल में पार्लियामेंट्री बोर्ड जे देश भर में टिकट बांटे है वही में हम रहे। और यह जसपा नेपाल के यहाँ कभी विपरीत परिस्थिति में जब पार्टी टूटल रहे, महाधिवेशन भेल रहे, अहाँ सब जनकपुर में देखने होबे, ओकर हम संयोजक भऽ के भव्य और सब रूप से भी महाधिवेशन संपन्न भेल रहे। प्रदेश के अधिवेशन भेलै, हम मधेश प्रदेश के इंचार्ज के रूप में काम करके भव्यता रूप से जे मधेश प्रदेश के जे अधिवेशन भेलै अहाँ सब देखने होबे। लेकिन आइ दुर्भाग्य है जे पार्टी एकटा विधान से चले है, पार्टी एकटा सिस्टम से चले है। जब जब पार्टी एकीकरण के बात होइ छै, विगत में 2074 साल में ही हमर उम्मीदवारी रहे, जाहिमे मोहन ठाकुर जी और हमरा सबके पार्टी के एकीकरण भेलै। ओ कहलखिन नहि, एहि बेर ई सीट हमरा दू, हम त्याग के लिए। चलू ठीक है, बुजुर्ग लोग छथिन, कोनो बात नहीं है, हम जे से समर्थन के लिए। अहाँ सब देखने होबे, हमरा बुझाइए 15,000 के मार्जिन से वो चुनाव जीतने रहथिन। तकर बाद में फिर पार्टी तोड़ के जे है सब अलग गेले। हम जसमे नेपाल में रहली और एहि बेर में चुनाव के संपूर्ण तैयारी केने छलै। पार्टी के एकटा विधान होइ छै, ओहि विधान के तहत संसदीय निर्वाचन में उम्मीदवार चयन के एकटा प्रक्रिया होइ छै, जाहिमे अहाँके गाँव कमिटी के सिफारिश होइ छै, क्षेत्रीय कमिटी ओहिमे राय विचार करके जे है सिफारिश करे है, जिला कमिटी निर्णय करे है, ओकरा प्रदेश जे है अनुमोदन करके केंद्र में पार्लियामेंट्री बोर्ड में बैठुए है। हम बता दू जे महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के साथी सबके हम हृदय से धन्यवाद दै छियै। चारू गाँव कमिटी से, क्षेत्रीय कमिटी से सर्वसम्मत रूप में, जिला से, प्रदेश से अहाँके सर्वसम्मत रूप में हमर जे उम्मीदवारी के नाम पठायल गेलै। स्वयं जसपा नेपाल के अध्यक्ष माननीय उपेंद्र यादव जी कहलखिन टिकट में कोनो दिक्कत नहीं, अहीं के चुनाव लड़े के है। लेकिन जे हिसाब से एकटा फिल्म में अहाँ सब देखित होबे कि कोन हिसाब से फिल्म में 3 घंटा के फिल्म में जो सारा संसार देखा दे, तो हम तो एक दिन पहले काठमांडू गेली। टिकटो में हमरा समस्या होते पार्टी में हमरा नहीं लागल है, चूँकि जब हम महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में संगठन के काम शुरुआत के लिए तो अहाँ सबके पता होत जे जसपा नेपाल के जे है ज शब्द बुझे वाला लोग नहीं रहे ओहिठाम। ओहि एकटा पिपरा पालिका में एगो वार्ड, एकटा जलेश्वर नगर पालिका में परकौली में एकटा वार्ड जिता के हम पार्टी के अभियान के शुरुआत करने रहिए। अहाँ सब देखने होबे आई जसपा नेपाल पिपरा पद पालिका में पूर्ण बहुमत के साथ, जलेश्वर नगर पालिका में पूर्ण बहुमत के साथ, 11 पालिका में पूर्ण बहुमत के साथ और मठियानी में निकटतम प्रतिबंधी भके आई जिला ने हमरा बुझाइया एहि मधेश प्रदेश में ही पहिल पार्टी के रूप में जसपा के चिन्हाव वाला यदि कोनो क्षेत्र है तो वहाँ के 3 नंबर महोत्तरी के 3 नंबर संसदीय निर्वाचन क्षेत्र है, जिसे अहाँ के जे संपूर्ण एक हिसाब से बुझू न तो जे आव वाला दिन में जसपा मय हो के अवस्था छलैया। और सारा लोग मतलब जैसे ही छलै जे बेर जसपा नेपाल लोसपा फेर अलै अलै तै समय हमरा शंका भेल, चूँकि हम लोग जे गिरगिट होइ छै रंग बदल के अबैत रहै छै। अब कहाँ माननीय उपेंद्र यादव की की स्वार्थ होते उपेंद्र यादव जी जवाब देथिन एहि संबंध में हम नहीं कहब। भीतर में मोहन ठाकुर और उपेंद्र जी के बीच में की गो सब समझौता रहे, लेकिन हमरा वो कहले जे नहीं टिकट के निर्णय भेल है। मोहन ठाकुर जी अब वही क्षेत्र के नेता छथिन, जाओ चुनाव लड़े के तो आशीर्वादो लिए पड़ले। हम गेली उनका से पहिलका दिन भेटली, बड़ी प्रेम से हमरा आशीर्वाद दऽ के पठेलखिन। हमरा लागल कोनो संशय नहीं। अब कहली प्लेन के टिकट जैसे साथी सब 2-4 आदमी हम सब गेल रही तो कहली चल के टिकट देख के, तो भेल जे टिकट लैए के एक बेर जते से जाए तो बढ़िया होते। तो उपेंद्र जी कहलखिन जे महोत्तरी के जे अब लोसपा और जसपा भेला के चलते दुनू कोई के सिग्नेचर के बात भेलै। तो you माननीय उपेंद्र यादव सिग्नेचर करके सब टिकट उनका लग बैठेलखिन। अब शारीरिक अवस्था के हिसाब से उनका घरे में गेलै, टिकट सब सही भेलै। हम जे जानी से अब वास्तविकता की माननीय उपेंद्र यादव और मोहन ठाकुर जवाब देथिन। भेलै जे नहीं एक बेर जाके अपने आशीर्वाद लू उनका से। पुनः हम गेली ठाकुर जी के ओहिठाम बैठिल, हम सब 5 आदमी से रहे, अकेला नहीं। आइयो मोहन ठाकुर जी एहि क्षेत्र में से केओ बजा के केओ हमारे जोड़े जे बैठ के बात करता सत्य कि असत्य है। गेला के बाद नमस्कार पाती भेलै। कहली ठाकुर जी अब नॉमिनेशन है काल्हि समय सब सवेरे हमरा तो जाए पड़ते। अने ठीक है, हम चलेंगे क्षेत्र में और आप मेरा उत्तराधिकारी है घोषणा करेंगे। हमारे जोड़े राहुल पांडे रहे, हमारा जोड़े पार्टी के केंद्रीय सदस्य श्याम यादव जी रहे, हमारा जोड़े कृष्ण शंकर शाह रहे, हमारा जोड़े और 2-3 टा साथी रहे। तकर बाद में उनका रूप बदल गेलै, जेना फिल्म में देखा जाइ छी आ असली जे है नायक और खलनायक के पहचान ओहिठाम जे जब हुनका नहि अबै, हम देखा रहल छी, आबि रहल छी ओहि बात पर, तब कहै छै नहीं ये क्षेत्र मेरा। जेना हुनका पहलवानी लड़के जे याद आयल हो, हुनका बुझल हो जे हम बहुत बड़का पहलवान छी। हम कहलिए आपका क्षेत्र हम कहाँ कर रहे हैं, क्या है क्षेत्र तो जनता का होता है। मगर ई अहाँके आभास नहि छलै कि हमरा एहन बात कहते अहाँ दुनू गोटा ओहिठाम नहि एकदम सहायकपूर्ण वातावरण, एकदम सहायक वातावरण से पक्का पक्का घर में कि सब दल तकर बाद में आश्चर्य लागल, चूँकि हम नेपाली कांग्रेस में उनका समय में काम करने रहे उनका साथ। हमरा नहीं है मधेश के सवाल पर कोई मोहन ठाकुर के हम बात बजने सुनने हो गई। और आई 10 वर्ष 2 टर्म महोत्तरी क्षेत्र नंबर के जनता उनका निर्वाचित करके पठल के है। अहाँ तो चांदनी हमरा बुझाइए दोसर के आवाज सुना के सौंसे देश के सुनबै छियै। बताओ सदन में भी कहियो महोत्तरी क्षेत्र नंबर के कोनो सवाल पर, मधेश के समस्या पर, उ जे क्षेत्र के जनता मालिक पठेने ओहि सवाल पर कहियो बात रखने हुए। हम ओतेक बात नहीं कर रहल छी। मधेश आंदोलन में कतेक अपन लोग जान के शहादत देलकै और झूठा मुद्दा में हमारा सबके महत्वपूर्ण साथी सब उनके काल तक सहयोग करनिहार अभिराम शर्मा, रामशंकर मिश्र, सुरेश पांडे, सुशील जी लगाए दर्जनों साथी पर मुद्दा लगले। आई संजय शाह लगाए साथी सब जे जेल में जीवन बिता रहल है। कि मोहन ठाकुर जी कहियो ई बात के जे रखने होथिन कि उ पहल केने रहितथिन तो ओहि साथी के बॉर्डर पार एते नर्क के जीवन बिताबऽ के अवस्था भेल रहितै? कि उ पहल केने से आइ तक उ मुद्दा फिरता नहीं होते? एहि देश में एक से एक काइंड के मुद्दा सब फिरता हम आबि रहल छी। अपने एतेक दिन बर्दाश्त केला के लिए, मतलब जहन अपना पर एलै तब अपने आवाज उठेने। नहीं, हम आबि रहल छी, पहिनो उठेने छलियै, लेकिन आवाज उठा के प्लेटफॉर्म होइ छै ने। आइ हम अहाँके स्टूडियो में आयल छी, बात रखै छी तऽ ई सारा संसार देख रहल। लेकिन इहे बात जब हम घर में एकटा बैठबै तऽ ओकरा नहीं देखते ना। हम तऽ सरल में जे समय में रही तहिया जे ई मधेश मुद्दा नहीं भेल रहे, ई आवाज उठाबऽ के अवस्था नहीं रहे। लेकिन एकटा आम नागरिक भऽ के हमरा जे उठाबऽ के चाही ताहि मुद्दा के हम जोरदार रूप से उठेने होबै। अहाँ जाउ, आइ जे साथी इंडिया में रहै छै ओहि मधेश आंदोलन में हम साथे रही, लेकिन उनका आइ दुख के अवस्था है, हमरा ओहि मुद्दा में नाम नहीं पड़लनि तऽ हमहूँ रहिती ओहि अवस्था में। मगर एकटा जवाबदेह लोक के जे दायित्व से पूरा नहीं भेल। हम आबि रहल छी तकर बाद हम कहलियै नायक केना खलनायक बने है, नायक की खलनायक है कोन हिसाब से परिवर्तन भेलै, तब कहलखिन नहीं मेरा क्षेत्र है। हम सब 4-5 आदमी रहे, कहली क्षेत्र तो जनता का होता है, किसको टिकट दीजिएगा? तब तब कहे नहीं एक महिला को टिकट देंगे। बोले ठीक है, उन कोनो त्यागी तपस्वी महिला होए जे क्षेत्र के जनता के बीच जुड़ल है, तो एक सौहार्द रूप से स्वीकार कल जा सके। के है महिला? एक डॉक्टर है, ए भाषा है, पूछबे करो बजाओ। हम उनका यही कार्यक्रम के मार्फत से चैलेंज करी सी बात सही है कि नहीं। कम से कम मरे के समय में आपके झूठ नहीं बात चाहे जनता के बीच में। एक डॉक्टर है, हम बोले कौन डॉक्टर है? ठीक है, समाज में बहुत सेवा किए होंगे, पार्टी के लिए कभी कोई काम किए होंगे, स्वीकारा जाएगा। तो डॉक्टर मीनाक्षी ठाकुर है। उनको कौन है मीनाक्षी ठाकुर? पार्टी में साधारण सदस्य भी नहीं हम सुने आज तक, कोई पदीय जवाबदेही में नहीं है। तब कहे मेरी डॉटर है। हम कहे आपका डॉटर होना ही ये सब मूल्य मानता होता है क्या? पार्टी एक विधान से चलती है, एक घर भी अनुशासन का नहीं। चल सॉरी, हम हिंदी में बजल रहते पाबि गेल, हिंदी में मैथिली में बात रखे छी। जब एकटा घर बिना अनुशासन के नहीं चले, ई तो पार्टी है। अहाँ संरक्षक भेलियै, अहाँके दायित्व छलैया कि कम से कम पार्टी एकीकरण भेला के पश्चात विगत में ही निर्वाचन में अहाँ जो हम उम्मीदवारी देने रही, विगत के निर्वाचन में अहाँ जो नेपाली कांग्रेस के समर्थन रहे, अहाँ जो माओवादी के समर्थन रहे, अहाँ जो माधव नेपाल के समर्थन रहे, अहाँ जो जे है से रायन महतो के समर्थन रहे, और अदृश्य रूप में बहुत समर्थन रहे हमरा भाई महोत्तरी क्षेत्र के जनता बहुत नीक लगा जमे। अहाँके एहसास ओहि समय में भेल होइत, लेकिन अहाँके आइ जे रूप से शहर स्वीकार करके हमरा आइ कहै छी हम त्यागी छी, आइ कहै छी हम तपस्वी छी, बड़ी घृणा बुझा रहल है अहाँके देव के जे हिसाब से सोच। हम बुझने छलियै जे मोहन ठाकुर होते त्यागी छी, लेकिन अहाँके जे है मरे बेर में भी जे विगत में चुनाव में जाके क्षेत्र में कहलियै हमरा लकड़ी दू, हम जुहर चुनाव नहि लड़ब। मतलब एकटा चीज ई छै जे जाहि प्रकारसँ वास्तवमे कहल जाइ छै कि राजनीतिक सत्ता और स्वार्थ के में जे लीप मतलब नील रहै छै आदमी, ओ वास्तवमे देखल गेल छै। तऽ मतलब अहाँ संगे केने छै मोहन ठाकुर जी? हमरा संग केने छै ई हम नहि कहबी, क्षेत्र के जनता में जाओ, महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में जाओ, ओहि जनता के भावना के देखियो, ओहि के जनता की कह रहल है, घर घर के लोग। हम तऽ जे देखलियै आँखि से हम सीधा कहि रहल छी, हम कोनो ई एहिमे खेप के कथू नहि कहि रहल छी। आइ यदि पार्टी मूल लागल होइते, आइ हमरा से बेसी ओकर योगदान होइते, हम सहज स्वीकार करतिन। तकर बावजूदो राष्ट्रीय सभा उनका चाही, राष्ट्रीय सभा गेलखिन ताहिसँ पहिले ई बेटी वाला नाटक नहि भेल रहै। राष्ट्रीय सभा के जाबे तक तय नहि भेल उम्मीदवारी ताबे तक हुनकर एकदम त्याग तपस्या रहे, लेकिन त्याग केहन रहे बदला में एकटा राष्ट्रीय सभा। राष्ट्रीय सभा में उनका पार्टी व्यवस्थापन कलकै, ओ स्वयं अपन व्यवस्थापन में लगलखिन। लेकिन टिकट के सवाल जब अले, जब ई नॉमिनेशन के बाद, तब उनका पुत्री मौजूद हो जगले बढ़िया से, जेना धृतराष्ट्र जे पुत्र मुँह में पूरा जे है से पार्टी के विनाश करे के लेल जे है। जेना अगर देखल जाय हम एके मिनट में बागी केला भेलै से कहि रहल छी। तकर बाद में हमरा लागल कि जब कोनो ये मूल्य मानता नहीं, कोनो पार्टी के विधान नहीं, तो एते नाटक के कोन जरूरी छै। कहक चाहे छै ने उपेंद्र यादव के साहस कऽ के सीधा बोलत चल से मोहन ठाकुर के क्षेत्र में आबि के जे नहीं हम निर्णय केने छी, हम ओहि बात के मान लीतिए, लेकिन अंत अंत तक चुनाव अहाँ लड़बै और तब जे है से बेटी के रूप में प्रस्तुत करके पठबै है। बागी हम नहीं भेलिए, सच कहना ही यदि बागी है, बगावत करना ही यदि बुझ बागी है, तो समझू हम जे बागी छी। और बागी होके के तऽ कारण भेलै जे ई क्षेत्र के जे रूप से वंशवाद के हिसाब से बुझलखिन ई हमर पेवा है, एहि क्षेत्र के लोग गुलाम है, तो ओकरा ले कभी भी जे ऐसी अगर ई जसपा तसपा के अगर एकीकरण नहीं रही भेल तब मतलब अहाँ के पार्टी के तरफ से अहाँ के टिकट टेबल में कंफर्म छलै। हमरा एकीकरण के बादो में फिक्स सलाह से मालूम है ना। लेकिन अगर बाई चांस बाई the way अगर नहीं होते तो अगर अहाँ जसपा से आए उम्मीदवार छलियै न, हम अहू से छिते छलियै, हम नहीं कह रहल छी। हमरा तो अंतिम तक एक प्रदेश कमिटी में कुछ एकीकरण भेला के भी बाद में एहिठाम जैसे साथी सब और लड़ल होते, हम किनको नाम नहीं लेना चाहे छी। बागी मतलब कि काल्हि के डेट में फिर जाकर के तो अपने के जो उपेंद्र यादव अध्यक्ष जसपा के, उनका संगे तो अपने के बहुत नीक छनि, अतिक साल से अपने मतलब रहि चुकल छियै जे मधेश विद्रोह के समय से अखन तक अपने जसपे में छियै, तो ओहि अनुसार से अगर अखन बागी अपने भऽ देली तो फिर काल्हि के डेट में फिर केना मतलब पार्टी के प्रत्यागी कऽ देलियै पूर्ण रूप से कि फेर से काल्हि निश्चित रूप में जब ही हमर उम्मीदवारी स्वतंत्र रूप में मिले पार्टी साथ हमारा साथे है। विगत में बहुत चुनाव एहन भऽ चुकल छै कि उम्मीदवारी तत्काल आदमी सब बागी भऽ कऽ दऽ दै छै, लेकिन फेर जाकऽ पार्टी में नहीं, हम चलि जाइ छै। जे साथी के बदौलत हमर उम्मीदवारी भेलै, अहाँ सब देखने होबै, आधा घंटा हम अयली सवेर में, आधा घंटा के भीतर में क्षेत्र के साथी से बातचीत कैली और हमरा सारा क्षेत्र के जनता कहलखिन अहाँ के साथ अन्याय भेला, हम सब अहाँ के साथ छी, अहाँ के उम्मीदवारी दिअ पड़तै। एमाले से, माओवादी से, जनमत से, विभिन्न पार्टी से हमरा ऑफर होल, यहाँ टिकट लू जाओ। हम सब पार्टी के धन्यवाद दे हृदय से, कम से कम हमरा याद कैली, समझली, लेकिन हम उम्मीदवारी क्षेत्र के जनता मालिक जे हिसाब से कहते वही हिसाब से जाए। क्षेत्र के जनता हमारा स्वतंत्र हिसाब से उम्मीदवारी दिली, अहाँ सब देखने होबे। हमारा उम्मीदवारी में पिपरा पालिका के निर्वाचित संपूर्ण साथी, जनेश्वर पालिका के निर्वाचित संपूर्ण साथी, एकडारा पालिका के निर्वाचित संपूर्ण साथी, मठियानी में टिकट प्राप्त मेयर उप मेयर के उम्मीदवार लगाए संपूर्ण साथी जे रूप से हमरा उम्मीदवारी में गेलखिन। तो हमरा बुझा रहा है पार्टी के संपूर्ण नेता के हिसाब से जो है जसवा संपूर्ण क्षेत्र नंबर 3 अधिकांश महोत्तरी के कोनो साथी के फोन करके पूछलू, हमरा बुझाइए कहते जे अन्याय भेलै, ई विद्रोह में जायके चाही, तो सब साथी के बीच में अब तो हम संपूर्ण रूप से जनता के बीच में चलि गेल छी, क्षेत्र के बीच में चलि गेल छी, तो निर्वाचित भेला के बाद भी संपूर्ण क्षेत्र के जनता मालिक के जे आदेश होते हम तै हिसाब से निर्णय लेबै और हम फलाने पार्टी में चलि जाए एहन कोनो बात नहीं। पार्टी तऽ केहन हमरा जरे मूल्यांकन कलकै, कोन हिसाब से बदमाशी कलकै या जेकर सीमा नहीं यहाँ सब देखने होबे। विगत के चुनाव में अपने लगभग 2000-1000 जे मतांतरण के कारण से अपने जे पराजित भेल छलिए, तो एहि बेर ओहि बेरमे पार्टीके समर्थन अपनेके छलै, एहि बेरमे तऽ पार्टीसँ सेहो अपने निकलि गेल छै, तऽ पार्टी तऽ स्वाभाविक छै जखन जे पार्टीके हिसाबसँ ओकर पार्टीके अथी कयल जेतै। किया जे छै से एहि बेरमे अपनेके जनता वोट देतै? बहुत बहुत नीक क्वेश्चन छै अनिल जी। हम कहली ने, हम जेना स्वतंत्र भेली तऽ हमरा परेशान होके चाही छलै, हमरा बेहाल होके चाही छलै, हमरा आदमी खोजल आइ बौआइ चाही छलै, लेकिन आधा घंटा के भीतर में हम उ सम्पूर्ण क्षेत्र के जनता के धन्यवाद दै छियै। सम्पूर्ण निर्वाचित प्रतिनिधि जे हमरा साथ नॉमिनेशन में गेलै ओकरा हम धन्यवाद दै छियै। हमरा कनिको नहि बुझायल जे हमरा जे कोनो दिक्कत बुझायल, चूँकि हमर उम्मीदवारी जायज रहे, हमर उम्मीदवारी क्षेत्र के भावना के हिसाब से रहे। अहाँ देखने होबै, इससे पहले जलेश्वर के mayor Suresh Shah ji publicly TV में इंटरव्यू दिलकै कि पार्टी अभी भी यदि बचाबऽ चाह रहल जसपा नेपाल के तो ई गलत निर्णय के सचिया के जे हरिनारायण यादव के कर छाप में समर्थन करू तो पार्टी के जे कुछ काल सोचल जा सके, नहीं तो हम सब कर छाप में जिताबऽ में लागल छी। अहाँ देखने होबै। तहिना काल्हि खनी हम धन्यवाद दै छियै ई टीवी टुडे चैनल के मार्फत से, चैनल यहाँ जे ई मौका दिली ती मार्फत से पिपरा के निर्वाचित संपूर्ण पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, वड़ा अध्यक्ष, वड़ा सदस्य लगायत संपूर्ण महिला निर्वाचित जते प्रतिनिधि छै सहित पार्टी के अध्यक्ष लगायत संपूर्ण कार्य समिति के साथी सब काल्हि जसपे नेपाल के बैनर में बैठक भेली त आप देख में नहीं रहे। हमरा हम परसापति में रहे, हमरा फोन मालूम भेल जे एहि ढंग के जैसे साथी सब निर्णय लेलकै एक स्वर से कि पार्टी हैकमवादी हिसाब से, पार्टी वंशवाद के हिसाब से, पार्टी मूल्य मान्यता के विषय के, पार्टी मधेश के साथ गद्दारी के जे हिसाब से काम के लिए एकरा सचियाओ, नहीं तो आइए के नीति से अखनते से संपूर्ण उपस्थित लोग जते छे हम सब सब जे है हमर सेवक, हम सेवा केने रहिए हरिनारायण यादव के कर छाप से में चुनौती नहीं बुझा रहा है क्या? तो एक तो अपने के पार्टी में भीतर कही दे विद्रोह भ के अपने बागी उम्मीदवार भ चुकल है, एक तरफ अपने के उ पार्टी के तरफ, दोसर तरफ जे छै से एहि बेर में पूरे समग्र में कही तो अखन घंटी के जे जयकारा बाजि रहल छै, बालन में भ चुकल छै, एहि बेर में तो अपने के डबल चुनौती है, तो केना अपने ओहि में जे छै समझ में एकरा कोनो चुनौती नहीं बा। जइया चुनौती में लड़ रहल छै कि नहीं लड़ रहल? एको चुनौती अखन देखल जाए तो पूर्ण रूप से अखन हम राष्ट्रसभा के कम बालन में बेसी हम एकरा कोनो चुनौती रूप में लड़ रहल छै, चूँकि हम राजनीतिक लोग छी, हम जमीन से जुड़ल लोग छी, हम हरेक जनता के दुख सुख में सहभागी भेल लोग छी, हमरा कनिको नहीं बुझा रहा है कुछो। हम अनुरोध करे छी अहाँ के जैसे चांदनी जी अपन जे ई कार्यक्रम लगे क्षेत्र नंबर 3 में जाओ, देखियो कौन मय है और केकर हवा है। जे यह संस्थागत रूप से एक संपूर्ण पार्टी पूरा पालिका निर्णय करके जे उम्मीदवार के साथ भेल होय ओकरा कथी के डर होते? जलेश्वर नगर पालिका संपूर्ण रूप से जकरा साथ है ओकरा कथी के डर होते? जे एक डारा के संपूर्ण साथी हमारा साथ है वो की डर होते? मठियानी में विगत में जो अवस्था रहे वैसे शानदार अवस्था में जा रहा छी, मठियानी जाके रिपोर्ट लू, तेकर एकेटा कारण रहे परिवर्तन चाहे छै ने, जनजी आंदोलन में परिवर्तन के कारण से चुनाव भऽ रहल छै, परिवर्तन के कोने जरा सके पहिलका बुहार में लोग देखऽ चाहे। एहि मुद्दा के लेल जनजी आंदोलन भेल रहे, संपूर्ण जनजी आंदोलन में शहीद भेल हमर वीर शहीद सपूत भाई सबके जे हम नमन करे छियै कि आइ ओहि हिसाब से देश जा रहा है त जे ओकर इच्छा रहे ताहि हिसाब से उम्मीदवारी भेलै त जगह जगह अहाँ देखने होबै जे भाई उम्मीदवारिये के दिन में ओकरा जे शुरुआत भऽ गेलै पैसा कौड़ी से लऽ के तोड़ फोड़ सब। जनता मूल्यांकन करे अपन प्रतिनिधि के, जनता देखे जे हमर लायक के प्रतिनिधि है। और परिवर्तन हम एहि माने में कहि रहल छी जे 10 वर्ष से नेतृत्व विहीन उ क्षेत्र भऽ गेल छलै। मोहन ठाकुर के जितला गेला के बाद हो न ओहि मुद्दा के कतौ संबोधन के बात भेलै, मधेश आंदोलन में जे साथी सब पीड़ा छटपटा रहलै ओकर कतौ संबोधन, राष्ट्रीय सभा में जाय के लागी कांग्रेस एमाले के मना सकै छियै। राष्ट्र अपन सारा उल्लू सीधा करे के लेल 11 बजे रात में लोग चाय नहीं पी, दोसर चीज पी, चांदनी जी हाजर नहीं होवे, स्वयं स्वयं करे से एकदम हंस के हम 11 बजे रात में विदा भंडारी ले कला गेल छलै तो चाय किए। तो अहाँके अपन जते स्वार्थ के चीज पूरा करे के लेल अहाँ सब समझौता कर सकै छियै, लेकिन जे कन्हा को बंदूक लके अहाँके चुनाव जिता के पठेलक, शंकर शाही सन सन लोग, अभिराम शर्मा सन सन लोग, सुरेश पांडे सन सन लोग बॉर्डर के पार है आओर जे मधेश आंदोलन में लड़ल रहे ओ सब जेल के भीतर है। ओहि सवाल पर अहाँके कहियो जे एकटा सच्चा पहरेदार यदि ओहि क्षेत्र के रहते, एकटा सच्चा सिपाही यदि सदन में गेल रहते, तो नियम कानून जानी छी नेपाल के संविधान में, विश्व के संविधान में कहीं भी प्रतिनिधि सभा में यदि एकटा सांसद रोस्टम में घेर ले है तो सदन नहीं चले। वो मुद्दा जे से बहस के विषय बनते और हमारा बुझाइए लिखते मधेश के हमारे प्रतिनिधित्व भऽ रहल है। परिवर्तन वही मामले कहै छियै जे क्षेत्र के आवाज बुलंद होते। जलेश्वर रावी में कैंपस हमारा बुझाइए सबसे पुरान कॉलेज छलै, यहाँ जनित होबे चांदनी जी, हमरा आश्चर्य लागल वही दिन सरस्वती पूजा में जब सब जगह घूमऽ के दरमियान अभी ओहिठाम जैसे निर्वाचित भेलै पदाधिकारी सब, ओहिमे श्याम जी लगायत नया कमिटी बनलै। हम हृदय से धन्यवाद दै छी उनका, ओ कमिटी हमरा बजेलथि। सरस्वती पूजा में हम गेली, माता के आशीर्वाद लेली और प्रसाद ग्रहण से पहले जे बीच में बातचीत भेल हमरा ताज्जुब लागू ते पुरान कॉलेज आइ तक संवर्धन प्राप्त नहीं भेलै, आइ तक मान्यता नहीं प्राप्त भेलै। कतेक पछाड़ी हम सब छी मामला में बात कऽ सकै छनी ने हम सब। जलेश्वर कैंपस में ओहिना भेलै अवस्था। अस्पताल के देखियौ जलेश्वर 100 बेड के बात अते हल्ला भऽ रहल है, बारम्बार जे ओहिठाम शुरुआत के भी बात भऽ रहल है, लेकिन आइ जे अवस्था है जलेश्वर अस्पताल के ओकरा रेफरल हॉस्पिटल के हिसाब से लोग जाने। बीच में सुधार भी बहुत भेल छलै, लेकिन जाहि हिसाब से विगत में अंचल हॉस्पिटल जलेश्वर में रहे, सारा लोग ओहिठाम सेवा लिए गेल जलेश्वर जाए, ओ अंचल हॉस्पिटल सड़ि के जे जनकपुर में चलि रहलै। आ जे सबसे बढ़िया अवस्था में अंचल हॉस्पिटल रहे वह एकदम पीड़ा में छटपटा रहल है। वही जिला के लोग के उपचार के लिए बाहर जाए के अवस्था है। तो ये हम तक क्या नहीं मूल्यांकन करके अपने के 2079 में मूल्यांकन कल की जनता के हम धन्यवाद दै छियै, 2079 में हम धन्यवाद दै छी चांदनी जे ओते शक्ति के विरुद्ध में जे ये सब शक्ति एक तरफ रहे ओहि शक्ति के विरुद्ध में हम जे चुनाव हम हारले नहीं छी, हम जनता के धन्यवाद दै छियै। 3000 वोट हमर बोकस भेल रहे जे छत्ता और बॉक्स में अहाँ सब देखने होगे, और 2050 के मतलब 1025 होइ छै। अते सारा शक्ति के बाद बहुते ललका हरियरका सब बुझाइ सुनने होबे अहाँ सब, जाओ ओहि क्षेत्र के वासी के बुझबै, बुझलियै तऽ ओहने जे है एहि क्षेत्र के जनता गुलाम है, हम जबै हम खरीद लेबै, ई दिवा स्वप्न है। काल्हि अहाँ जोड़े नेपाली कांग्रेस रहे, काल्हि अहाँ जोड़े माधव नेपाल के पार्टी रहे, काल्हि अहाँ जोड़े प्रचंड के पार्टी रहे, काल्हि रायन महतो जी अहाँ के साथ रहे। आइ सौंसे क्षेत्र के जनता हरिनारायण यादव के साथ है। चूँकि हमरा साथे अन्याय भेलै, चूँकि हमरा पीड़ा देल गेलै, हमरा साथे बेईमानी कयल गेलै, ई परिवर्तन के लहर अभी महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में चलि रहल। की छै अपने के एजेंडा एहि बेर की छै? हमर एजेंडा तऽ हम कहली ई जे जलेश्वर के कैंपस है तेकरा वही दिन हम अहाँके मार्फत से संपूर्ण क्षेत्रवासी के जानकारी दऽ रहल छी। जब हमरा मालूम भेल जे ई संवर्धन प्राप्त नहि तऽ हमरा आश्चर्य लागल, आइ तक ई कॉलेज चलै छलै केना। और ओहि सब साथी के उपस्थिति में हम मधेश विश्वविद्यालय के रजिस्ट्रार वीसी से बात कैली, कहलकै रजिस्ट्रार से बात करके, मधेश विश्वविद्यालय के रजिस्ट्रार विजय यादव से बात कैली, कहली जे ई केना जलेश्वर के हम उम्मीदवारी देने छियै, जनता के बीच में दोसर नेता के भेल सब चीज में हाँ कह के झूठ बोल के गेल। हम ओहन नेता नहीं छी अहाँके मालूम होत, जे हो वाला काम हो कहो ई काम ओहि कारण से नहीं होते। आइ नेता बदनाम है तकर एकटा इहो कारण है कि हरेक चीज झूठ पलाऊ बँटलक, लोग ओहन नेता के खियारे। बात कला के बाद विजय जी कहलक जे मंत्री जी कागज पठाबऽ के अपने कहियौ, कागज आयला के जे एक हफ्ता के भीतर ओकरा सम्बोधन दऽ के जे है हम पठा देबै। हम एहि टीवी टुडे के मार्फत से चांदनी जी संपूर्ण क्षेत्रवासी ने महोत्तरी के गौरव आगू में कैंपस महोत्तरी वासी के बता रहल छी, जे दिन कॉलेज के व्यवस्थापन समिति कागज बढ़ा देतै ओहि 7 दिन के भीतर में जे ओहि कॉलेज के सम्बोधन होतै हम बात कर चुकल छी। जलेश्वर अस्पताल जे बेहाल अवस्था में है, जे बीमार अवस्था में चलि रहल है, तेकरा जे उपचार करा के जलेश्वर में काल्हि जे हिसाब से अंचल हॉस्पिटल रहे सारा लोग के ओहिठाम सेवा भेटै, ताहि रूप से बढ़िया सेवा ओहिठाम भेटतै, ताहि मुद्दा के आधार पर जबै। जलेश्वर जल में छटपटाइत रहे छै, जहिया पानी के आवश्यकता होइ छै तऽ लोग के पानी पर भगवान के भरोसे एक बूंद पानी पड़तै आ हम एकरा जे सिंचाई करबै आ तब होतै। आ जब पानी बेसी पड़ि जाइ है तो पानी से छपरायल अभी जलेश्वरवासी जे घर में डूबि जाइ है, ओकर जैसे खाय पिए के सामान तक बर्बाद हो है। तो हम ओकरा भी व्यवस्थापन केना कैल जाए, नदी के नियंत्रण करके जल जमाव जे होइ ओहिठाम पीड़ा के समाप्त करबै, सिंचाई के सवाल पर बात करबै। जलेश्वर में युवा सबके लेल खेल मैदान आइ तक सब जगह बनि गेलै, लेकिन जलेश्वर में न। हम इमीडिएट बात करके जे युवा सबके लेल एकटा जे खेल मैदान के जे हम बात करबै। युवा के खेल जतेक एहिमे युवा एतेक प्लान भऽ रहल छै पहाड़ प्रदेश आबि रहल छै, बाहर जा रहल ओहि मुद्दा पर आबि ओहिके आबि रहल छै। ओहि मुद्दा पर तकर एकेटा कारण भेलै, नेपाल सरकार के जे रवैया छलै मधेश के देखऽ के, वो अपना जगह पर कायमे है। जे प्रतिनिधि एहिठाम जीत के गेलखिन ईमानदार रूप से जे हिसाब से पहल करक चाही, रोजगारी के व्यवस्था करक चाही छलै, जे सैकड़ों युवा एहिठाम से जे अपना इच्छा से नहीं बाध्यता से अपन माय, अपन पत्नी, अपन बाल बच्चा के छोड़ के धूप के जलती अपन जान के खून पसीना बेची है। और कोनो दिन नहीं है, बड़ी दुख के साथ अहाँ के माध्यम से कह पड़ रहा है, बाकस में बंद भऽ के हमर जे एहिठाम के भाई बेटा भतीजा के लाश सब है, ई ऐसे बढ़ के दुखदाई बुझाई कुछ नहीं भऽ रहा है। उ ममता ओकरे होते चांदनी जी, जब कहे छी जे औरत बच्चे नहीं पैदा करने है ओकर की पता होते प्रसव के वेदना केहन होइ छै, वही माय के वही पत्नी के पता होइ छै जेकर उ बक्सम बंद भऽ के होवे। तहिना हमर पीड़ा की है मोहन ठाकुर के की पता होते, एकरा तो ऊपर से कनेक्शन है, सीधा सब पद भेट गेल, मरद में राष्ट्रीय सभा चाहिए, लेकिन एहि क्षेत्र में दिन रात मेहनत करके कोन पसीना बहा के आई जसपा मैं जे महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के बनेने होबे, ओहिमे कतेक मेहनत लागल होते, कते साथी हमरा सहयोग केने होते, कोन हिसाब से दिन रात खटि के आई अवस्थान में होता। अहाँ के सीधे हम जाए, हम अपने 10 वर्ष क्षेत्र के थकलिए, फिर हम राष्ट्रीय सभा में चलि गेली जे ओहि कोनो रिस्क नहीं है, निर्वाचितो अहाँ भऽ गेलियै, हम धन्यवादो दै छी, लेकिन तकर बाद हम पुत्री मोह अहाँके नहीं छूटल। अहाँ अपन साथ साथ संपूर्ण पार्टी के विनाश के लेल अहाँ जे एकीकरण केने छलियै, एकटा संरक्षक के काम होइ छै, एकटा अभिभावक के काम होइ छै ओहि घर के मजबूत करनाइ, लेकिन अहाँ ई हट कऽ के अपन जे मर्यादा छल, जे मान सम्मान के साथ जनता एहि क्षेत्र में अहाँके दू बेर निर्वाचित केने छल, फिर सब पीड़ा के विषय के राष्ट्रीय सभा में वह निर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्ष अले हमरा से पूछे के लागी की कयल जाए, नॉमिनेशन भऽ गेलै, फेर एना कहि रहल है, हम कहलियै अपन धर्म निर्वाह करू, अपना तरफ से कोनो बेईमानी नहीं करू, और कोई देखे नहीं देखे, लेकिन माँ जानकी सब चीज देख रहा समझे के की कर रहा है। अहाँ केकरो बना नहीं सकै छी तो बिगाड़ा भी नहीं लागी, ई बनल बनल घर के जे हिसाब से अहाँ विनाश के काम के लिए तेकर भल माता जानकी देते और क्षेत्र के जनता आओ वाला 21 गते के हमरा बुझाइए एकर जवाब the के कर्क साप पर मतदान करके हमरा एकटा सिपाही एकटा सेवक के रूप में निर्वाचित करके पठत से हमरा विश्वास है, ताहि दुआरे हमर पार्टी उम्मीदवारी भेलै। हम पूर्ण विश्वास छी, चूँकि विगत ही निर्वाचन में यदि षड्यंत्र नहीं भेल रहितै, ओहि हिसाब के सब पार्टी के समर्थन नहीं भेल रहितै, तो हमरा ओ जनता मालिक निर्वाचित करके पठेने रहथिन। भऽ सकै कहीं कोनो हमरे में कमी कमजोरी छलै होत कि हम मानव छी, हमरा से गलती नहीं भेल होतै से हम नहीं कहब, भऽ सकै हमरो से गलती भेल होतै। एहि कार्यक्रम के मार्फत यदि हमरा से कोनो हिसाब से कोनो साथी के बुझाइ से कोनो कमी कमजोरी भेल होय, हम गलती केने होय, हम संपूर्ण क्षेत्रवासी से कहल जाइ छै सबसँ चुनाव में एहि बेर जेनाकि अखन तऽ सब गोटा के एकटा से भऽ चुकल जे चुनाव में विशेष कऽ कऽ अखन पैसा विशेष खर्चा होइ छै, कार्यकर्ता अखन ओहो में विशेष कऽ कऽ जे नॉमिनेशन आगे भऽ गेलै तखन विशेष ओहो में होइत हेतै, तऽ कतेक रुपया मतलब खर्च अहाँ से अहाँ देखने होबै, एहिसँ पहिलुको अनुभव हेतै, अहाँ देखने होबै, हम तऽ पैसा कहाँ से खर्च करबै, न हम बिजनेस वोट जीता के लेल अखन तऽ पैसा कहाँ हम आबि रहल छी अहाँके बात बन, हम न बिजनेसमैन छी, न हम ठेकेदारी करै छियै, न हम दलाली करै छियै, सौंसे ई क्षेत्र अब जिला के लोग जनैत होतै, न केकरो हम थकने हुए होतै लंबा राजनीति दरमियान में, यदि कोई जाओ ओहि क्षेत्र में कहि दे जे हमरा से पैसा कतहु ठकि लेने है, तऽ हम राजनीति से संन्यास लेब। अहाँ जानै छियै हम माछो मछली नहीं खाइ छी, घर से खाना खा के निकलली, भूख लागल तऽ कहीं मुरही कचरी खा लेली, एकटा पान खायके बानी, ओ पान खेतै ओकरा लेल ओतेक भगवानके दिल है। हमरा 10टा साथी त्यागोके लेल तैयार रहै छै। आओर दोसरके देखैत होबै कोन ताम झामसँ घूमी, हम एकटा गाड़ी लऽ के घूमि रहल छी। हमरा अनुपस्थितिमे सौंसे पालिकाके बैठक भेलै, अहाँ तऽ देखने होबै, मीडिया तऽ ओहिना देखै, लाइवो भेल छलै ओकरा सबके। नॉमिनेशनमे जे कोनो ताम झाम नहि, सिंपल रूप से निर्वाचित प्रतिनिधि हमरा साथी गेल, हमरा कोनो कष्ट नहि भेल अभी तक। हमरा दोसर उम्मीदवार के मनीषपति बात बनाबऽ के अवस्था नहि है। अब गाड़ी में चढ़बै तऽ तेल तऽ दिअ पड़तै, जे साथी भरि दिन खटतै ओ तऽ खाना खतै कतौ, लेकिन ओहो हमरा नहि, ओ तऽ साथी सब स्वयं रूप से जे स्वतः स्फूर्ति। जते एकटा चीज की पूछऽ के प्रयास करब, जेना जते लोक सक्रिय भऽ जाइ छै चुनावक समय में, नेता सब उम्मीदवार सब, ओही प्रकार आम तिल किया नहि जे ओतेक सक्रिय देखबै छथिन जे हुनका वोटे नहि मांगब जा पड़तै, जे एक महीना जे मेहनत कसरत करऽ पड़ै छै, कसरत नहि करऽ पड़तै। बहुत बढ़िया क्वेश्चन है चांदनी जी, हमरा तहि लग बुझाइ हमरा दिक्कत नहि भऽ रहल है। हम सब दिन जनता के बीच में रहै छी। हम चुनाव हारला के बाद में उम्मीदवार हेरा जाए, चुनाव हारला के बाद में नजर नहीं आए, लेकिन अहाँ देखने होबे जब परिणाम घोषणा भेल महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में, हमर सौंसे क्षेत्र के मालिक देखैत होते ई कार्यक्रम के, जीतऽ वाला उम्मीदवार बेपत्ता भऽ गेलै, लेकिन ओकर सेवक हरिनारायण यादव तखनिये से घूमऽ के शुरू कलकै, और हारला के बाद में भी घूम के हम सब जनता भगवान मतदाता के धन्यवाद देलिए जे अते षड्यंत्र के विपरीत परिस्थिति के बावजूद भी सारा शक्ति एक भेला के बावजूद अपने सबके स्नेह ममता जे हमरा भेटल तेकरा लेल हम हृदय से धन्यवाद दै छी। और वचनबद्धता भी जाहिर करी जे आइए से हम विश्राम नहीं ले, जाबे तक निर्वाचन नहीं होते हम ई संगठन बनाबऽ के काम करैत रहब। अहाँके हरेक दुख सुख में सहभागी होए, और हमरा भाई वही हिसाब से आप देखते रहबे, देखनहु होबे, कैलाकि जनकपुर धनुषा आ महोत्तरी बड़ दूर न है। हमरा बुझाइया अहाँके जे जन्मभूमि भी महोत्तरी में है, ओहू हिसाब से जे है महोत्तरी के की अवस्था है हम कहबे तभी बुझबे। पहले एकटा जमाना रहे जे नेताजी सब काठमांडू से अबथिन आ गाँव में लोग बैठे कहे जे ई केली बाघ मारली सियार मारली। आब तऽ खर खरखराइ यदि काठमांडू में तऽ अहाँ सब एक सेकेंड में ओकरा जे है जनता के सूचित कऽ दै छै। पत्रकार बंधु के हम धन्यवाद दै छी, लोग देखे जे कतऽ की भऽ रहल है, सुनऽ के तऽ बात छै, लाइवे देखा दै छै कि की कऽ रहल है। ताहि दुआरे ई बात के कनिको हमरा नहि फर्क बुझा रहल है। हमरा अपार स्नेह और ममता भेटल है। हम जहाँ भी गेलियै सारा लोग कहलकै जे अहाँके साथ अन्याय भेल है, पार्टी के लोग है, दोसर पार्टी के लोग है, आम मतदाता जे हिसाब से हमरा सहानुभूति और स्नेह भेट रहल है ताहि हिसाब से जे हमरा लागि रहल है ई परिवर्तन हम वंशवाद के विरुद्ध के परिवर्तन भऽ रहल है। ई परिवर्तन एहि क्षेत्र के एकटा सच्चा सिपाही के छनौट करे के भऽ रहल है। ई परिवर्तन के बात हम दिन राति जनता के सेवा में लागल रहे तेकर बारे में हम कह रहल छी। युवा सबके रोजगारी के भी वास्तव में कोनो व्यवस्था नहीं, ताहि दुआरे बाध्यात्मक हिसाब से जे है विदेश पलायन होके अवस्था है। जे साधन स्रोत होते हैं दोसर जगह फिर ये निर्वाचन में छी वोट मांगे तो झूठ बोल के जाओ, फिर वही जनता भगवान के बीच में जाके हम जे हिसाब से हर संभव जते कोशिश होते एकटा जे सच्चा पहरेदार के रूप में संपूर्ण महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के विकास के सवाल पर आप देखे तो अभी जनकपुर जलेसर जाइ छी, एहि बीच में बोधि महारानी के थाम एहि के जे संस्कृति धरोहर झिझिया है, हमरा बुझाइए कि युवा सबके भी धन्यवाद दै छियै जे संस्कृति सब लोप होइत छलै तकरा ओ सब शुरुआत केने है और ओकरा भी बोधि महारानी थान के एकटा हब के रूप में पर्यटकीय स्थल के रूप में हम विकास करी। बाबा जलेश्वर नाथ जे परंपरा काल देखे के जे समय के जे जलेश्वर नाथ छथिन, भारत से आवे वाला पर्यटक के पहिलका पड़ाव जलेश्वर पड़े, लेकिन वो जलेश्वर नहीं रुके सीधा जनकपुर अभी एहिठाम से काठमांडू घूमऽ चलि जाए। तेकर कारण है जे हिसाब से ओकर प्रचार प्रसार करक चाहे छलै, जे हिसाब से जलेश्वर महात्म के भी संबंध में लोग के जानकारी से नहीं भेलै। हम एकटा पर्यटन क्षेत्र के रूप में भी जलेश्वर के विकास हो, वही जलेश्वर महादेव जल के नाम पर ही जलेश्वर नाथ के जे जलमग्न रहे छथिन, उ शिवरात्रि के दिन अभी दिन राति ओहिठाम सेना मोटर पंप लगा के भी पानी हटबे तैयो ओहिमे से जल जे प्रवाह होइत रहे छै। ओहन ऐतिहासिक जगह के जलेश्वर नाथ के संपूर्ण विकास करे के लेल और बारंबार जलेश्वर से सदर मुकाम सड़क के षड्यंत्र सब होइ छै, अहाँके पता होइत, बीच में भी भेल रहे। हम एहि कार्यक्रम के मार्फत से जलेश्वर के उद्योग वाणिज्य संघ के साथी सब जो डेलीगेशन गेल रहे काठमांडू में, करबै जे अहाँ माननीय उपेंद्र यादव से हमरा भेटाउ। हम कहलियै भेटाउ नहि, ई सदर मुकाम फिरता कराबऽ के लेल जे करऽ पड़तै से हम करब। प्रचंड जी प्रधानमंत्री रहे और 2:30 बजे के न्यूज में अहाँ से सुनने होबै बिना कैबिनेट के निर्णय के जे ई सदर मुकाम होइए रहते, ओहू में हम भूमिका खेलने होब। और खास करके जलेश्वर से हमर बहुत दिन के लगाव, नेपाली कांग्रेस के यात्रा में हम पहले 2036 साल में जब जनमत संग्रह भेलै तो हम बोजर के जे संजोजक के रूप में काम करने रहे। और प्रजातंत्र स्थापना के बाद पहिलका यात्रा हम नेपाली कांग्रेस के क्षेत्रीय सभापति के रूप में जे ओहि समय हमारा साथी सबके सहयोग भेल उनका सबके धन्यवाद दै छियै। क्षेत्रीय सभापति के रूप में, नेपाली कांग्रेस के महासमिति सदस्य के रूप में, नेपाली कांग्रेस के जिला सचिव के रूप में, नेपाली कांग्रेस में कार्यवाहक जिला अध्यक्ष के रूप में जे स्नेह ममता भेटल हमरा लंबा जे जलेश्वर से लगाव है वही हिसाब से आइ हमरा कोनो घर में जाए में दिक्कत नहीं बुझा रहा है। हमरा बुझा रहा है हम अपने घर में जा रहा छी और आसान से आप देखते होबे दोसर उम्मीदवार के कई गाड़ी के गर्दा उड़ रहा है। हम नियम कानून के माने छी, आचार संहिता, अभी हम बिना झंडा के गाड़ी में घूम रहा छी तो हमरा वो देखावा में विश्वास न है, हमारा जनता के शक्ति पर विश्वास है। और हमारे नहीं पुनः हमरा अभी तक सजीलो भेल काल्हि की अवस्था होते फिर कोई मुलाकात होते हम बात करब वही को दिक्कत। के कार्यक्रम के अंत में अपने जनता सबके के संदेश? हम कार्यक्रम के अंत में सबसे पहले तो अहाँ के चांदनी जी धन्यवाद देव जे ई चुनावी समय है हमर अपन बात रखे के मौका दिलिए। और एहि टीवी कार्यक्रम के मार्फत संपूर्ण क्षेत्रवासी के हम अनुरोध कर रहल छियै कि अपने सब के जे हिसाब से अपार स्नेह और ममता हमरा विगत में भेटल, हम निकटतम प्रतिद्वंदी रहे, हम वही दिन वचनबद्धता देने रहे जे हम अपने के सेवा में दिन राति तत्पर रहब, ओहि हिसाब से हम लागलो छलिए। पार्टी के बेईमानी कला के बावजूद, संरक्षक के पार्टी के ध्वस्त करे के अवस्था में आला के बावजूद जे अपार स्नेह और ममता दे के अपने सब हमरा नॉमिनेशन करवेलिए और नॉमिनेशन के बाद जे उत्साह के साथ हमरा जे समर्थन भेट रहा है, जलेश्वर नगर पालिका के संपूर्ण परिवार के धन्यवाद देवे जे पहली टीवी में आबि कहने रहथिन हमरा उम्मीदवारी में अहाँ के जे संग संग जाके एकजारा पालिका के अध्यक्ष जी गेल रहथि, जलेश्वर के अध्यक्ष मेयर उपमेयर गेल, पिपरा पालिका के अध्यक्ष उपाध्यक्ष, मठियानी के टिकट प्राप्त मुजीम जी और रामनंदन जी लगायत काल्हि जैव रूप से एक संस्थागत निर्णय करके पिपरा पालिका के हम सबसे पहले विशेष रूप से धन्यवाद दै छी जे संपूर्ण निर्वाचित प्रतिनिधि अध्यक्ष उपाध्यक्ष लगायत संपूर्ण प्रतिनिधि और पार्टी के अध्यक्ष लगाए संपूर्ण साथी सब उपाध्यक्ष साथी सबके और साथी सबके जे भावना हमरा देखऽ में सुनऽ में भेटल और जै रूप से उनका सबके स्नेह ममता हमरा भेटल, हम पुनः एहि कार्यक्रम के मार्फत से संपूर्ण क्षेत्र पिपरा लगायत संपूर्ण क्षेत्रवासी के हृदय से जे अनुरोध करऽ चाह रहल छी कि हम एकटा अहाँके सच्चा पहरेदार और सिपाही के रूप में सेवा करब। जे अन्याय हमरा साथे भेलैए, जे हिसाब से बदमाशी भेलैए, जे हिसाब से पार्टी कोनो मूल्य मान्यता से नहीं चलि रहल है, जे हिसाब से विधिवत रूप में प्लानिंग ओहिमे कुछ लोग एहि पार्टी के समाप्त करके अलैए, हमरा बुझाइए आइ पूरा ई 20 वर्ष के दरमियान में जो हमारी यात्रा छलै मधेसी जनअधिकार फोरम नेपाल से आज तक में जे कोई करोड़ों में बिकले हो, बहुत लोग जनित होबे, वो सब चीज के लात मार के जनता के विश्वास के साथ आज तक खरा उतर लिया। तेकर बावजूद भी जब हमरा सन लोग के साथ एहन घटना हो सके तो अहाँ के आओ वाला क्षेत्र के साथी के ई बेईमान सब की करते, ताहि दुआरे जे है विनम्रता पूर्वक अनुरोध करै छी जे हम सच्चा पहरेदार के रूप में एकटा सिपाही के रूप में अपने सब लग खड़ा रहब और निर्वाचित भेला के बावजूद फिर एहि जनता बीच में जनता मालिक के बीच में आबि के अहीं सबके सलाह से हम कोन हिसाब से अगाड़ी बढ़ू ताहि हिसाब से अहाँ सबके जे आदेश होतै ओहि हिसाब से चलो। कहियो दिन में दुविधा नहीं राखब जे निर्वाचित भेला के बाद फिर कहाँ बहुत लोग ई बात कहि रहल है कि निर्वाचित होथिन फिर पार्टी में चलि जेथिन की केना करथिन की। अब हम कोनो पार्टी के सदस्य नहीं रहि चुकली, अहाँ सबके हम क्लियर करऽ चाहै छी। जब ही हमर उम्मीदवारी भेलै हम स्वतंत्र रूप से उम्मीदवारी के लिए और हमरा पर केकरो जे से पहरा नहीं है, हमर मालिक होते तो ओहि क्षेत्र के जनता होते, हमरा आदेश दिए वाला होते तो ओहि क्षेत्र के जनता होते, अहाँ के जे आदेश होते ओहि हिसाबसँ हम बढ़बै। ए जैसे हम विश्वास दिलबै छी और हमरा आशा और विश्वास है कि अहाँ सबके अपार स्नेह ममता हमरा ई घूमऽ के दरमियान में जे हिसाब से भेट रहल है, सब वर्ग सब जाति सब धर्म के लोग जे हिसाब से सहयोग के वचन दै छी, ताहि दुआरे हम पूर्ण विश्वास छी। और एहि कार्यक्रम के अपील करै छी जे ई फाल्गुन 21 गते के जे चुनाव हो जा रहल है ताहिमे बैलेट में कर्क छाप के में अपने सब मोहर लगा के हमरा विजय करके पठाए। एहि विश्वास के साथ सदैव अपने के बीच में एकटा सच्चा सिपाही के रूप में, सेवक के रूप में खड़ा हो, ई हम जे अनुरोध करै छी। बहुत बहुत धन्यवाद देवा चाहब जे अखन पूरे उम्मीदवार सब व्यस्त छथिन, लेकिन व्यस्त के बावजूद भी हमरा सबके समय निकालि कऽ ई चुनाव विशेष कार्यक्रम में सहभागी भऽ अपन बात रखलखिन, जे जनता के समस्या छै ओ समस्या रखलखिन और विभिन्न जे एजेंडा सब की सब हुनकर ओ रखैत हुनका हम धन्यवाद देबऽ चाहब। और कार्यक्रम से बिता ले फिर से हमसब दोसर क्षेत्र के जनप्रतिनिधि सबसे बातचीत करब। अखन के लिए विदा ले, नमस्कार।